नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। सोमदिन और 11 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि। सप्तरी में सेहो 1 गोटे में कोरोना। नेपाल में संक्रमित के संख्या 121 पहुंचल। पीसीआर विधि से परीक्षण के दायरा बढ़ावा, सरकार के संसदीय समिति के निर्देशन। सांसद गगन थापा सा संसद में कविता वाचन, प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आलोचना। भारत नेपालक भूमि कब्जा क सड़क बनौने कहैत विद्यार्थी संगठन सबसँ विरोध। आ कोरोना वायरस मृतकक संख्या 2,84,000 पहुंचल। आब समाचार विस्तार में। नेपाल में और 11 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। एहिसँ पहिने संक्रमित के संख्या एहि संगे संक्रमित के संख्या 121 पहुंचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार सोमदिन कपिलवस्तु में 10 गोटे पुरुष आ सप्तरी में 1 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। कपिलवस्तु में 18 वर्ष से 34 वर्ष भीतर के पुरुष आ सप्तरी में 18 वर्ष के पुरुष में संक्रमण देखल गेल मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर देवकोटा जानकारी देलनि अछि। नेपाल में अखन धरि 89 पुरुष आ 32 गोटे महिला में संक्रमण देखल गेल अछि। प्रदेश नंबर 5 में सबसँ बेसी संक्रमित भेटल अछि, ओतऽ 40 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। तहिना प्रदेश नंबर 1 में 35, प्रदेश नंबर 2 में 32 आ बागमती प्रदेश में 7 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। तहिना गंडकी प्रदेश में 2 में, सुदूर पश्चिम में 5 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। कर्णाली प्रदेश में अखन धरि कोरोना संक्रमित नहि भेटल अछि। कोशी अस्पताल में इलाजरत 2 गोटे डिस्चार्ज भेल अछि। भोजपुर के 26 वर्षक पुरुष 18 दिन आ झापा के 48 वर्षक पुरुष 15 दिन में डिस्चार्ज भेल छै। प्रवृत्तिबाट टेस्ट गर्दा पोजिटिभ देखिएको र सप्तरी जिल्लाका एकजना 18 वर्षीय पुरुषको पनि पोजिटिभ देखिएसँगै कुल संक्रमितको संख्या 121 पुगेको छ, जसमध्ये 89 जना पुरुष हुनुहुन्छ भने 32 जना महिलाहरू हुनुहुन्छ। प्रादेशिक विवरण अनुसार संक्रमितहरू प्रदेश नम्बर 1 मा 35, प्रदेश नम्बर 2 मा 32, बागमती प्रदेशमा 7, गण्डकी प्रदेशमा 2, प्रदेश नम्बर 5 मा 40 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 5 जना गरी कुल 121 रहनुभएको छ। उहाँहरूमध्ये जो अस्पतालमा उपचार गराइराख्नु भएको छ उहाँहरू वीरगञ्जमा 28 जना, विराटनगरमा 29 जना, रूपन्देहीमा 16, नेपालगञ्जमा 24, भरतपुरमा 1 जना गरी 88 जनाको उपचार भइरहेको छ। देशक विभिन्न अस्पताल में 153 गोटे शंकास्पद बीमार आइसोलेशन में इलाजरत रहल अछि। प्रवक्ता देवकोटा के अनुसार प्रदेश नंबर 1 में 24, प्रदेश नंबर 2 में 39, बागमती प्रदेश में 26, उपत्यका में 1 गोटे सहित गंडकी प्रदेश में 1 आ प्रदेश नंबर 5 में 63 गोटे आइसोलेशन में रहल अछि। हेर्ने हो भने पनि बच्चादेखि ज्येष्ठ नागरिकसम्म सबैलाई कोभिडले छोडेको छैन, संक्रमित हुनुहुन्छ। नेपालको परिवेश हेर्दाखेरि 2 महिनाकोदेखि 81 वर्षसम्मकोमा कोभिड भएको छ, जसमध्ये 20 वर्षदेखि 50 वर्ष उमेर समूहका धेरैजसो हुनुहुन्छ। त्यसैले यो उमेरमा वयस्क छु, तन्दुरुस्त छु, मलाई कोरोना लाग्दैन भन्ने भ्रममा नपर्नु हुन, सबैजना सचेत रहनु हुन हामी अनुरोध गर्दछौँ। बीतल 24 घंटा में 2799 टा परीक्षण भेल छै। सोमदिन धरि पीसीआर विधि से 17,809 आ आरडीटी विधि से 58,546 टा परीक्षण भेल छै। प्रदेश नंबर 1 में 7,737, प्रदेश नंबर 2 में 5,127, बागमती प्रदेश में 9,290 आ गंडकी प्रदेश में 6,484 टा आरडीटी परीक्षण कयल गेल छै। तहिना प्रदेश नंबर 5 में 6,985, कर्णाली प्रदेश में 7,114 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 15,900 आरडीटी परीक्षण भेल प्रवक्ता देवकोटा बतौलनि अछि। क्वारेंटाइन में देश भरि 12,701 गोटे रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 1,047, प्रदेश नंबर 2 में 1,517, बागमती प्रदेश में 118 आ गंडकी प्रदेश में 316 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। तहिना प्रदेश नंबर 5 में 4,943, कर्णाली प्रदेश में 1,745 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 3,015 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। प्रदेश 2 के आंतरिक तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव प्रदेश में कोरोना नियंत्रण आ रोकथामक लेल सुरक्षाकर्मी के कयने सहयोग के विषय में जानकारी देलनि अछि। प्रदेश 2 के सामाजिक विकास मंत्रालय नियमित करैत आयल मीडिया ब्रीफिंग के क्रम में सोमदिन आंतरिक मामिला तथा कानून मंत्री यादव प्रदेशक सुरक्षाकर्मी के देल गेल सहयोग आ समग्र सुरक्षा अवस्था के विषय में जानकारी देलनि अछि। जाहि अनुसार सशस्त्र प्रहरी के विभिन्न वाहिनी सबके 20-20 लाख रुपैया, राष्ट्रीय अनुसंधान प्रदेश कार्यालय के 5 लाख आ हरेक जिला के प्रहरी कार्यालय के 5-5 लाख उपलब्ध करौने जानकारी देलनि अछि। तहिना संघीय प्रहरी इकाई कार्यालय जनकपुर, प्रदेश 2 प्रहरी तालिम केंद्र, प्रदेश 2 दंगा नियंत्रण प्रहरीगण, प्रदेश 2 ट्रैफिक प्रहरी कार्यालय लगायत के कुल 92 लाख रुपैया उपलब्ध करौने सेहो ओ जानकारी देलनि अछि। सचेतनात्मक कार्यक्रमहरू गर्ने निर्देशन समेत दिएको थियो। कोरोना भाइरस संक्रमण रोकथाम, नियन्त्रण र उपचारका लागि पहिलो पंक्तिमा बसेर कार्य गर्नुपर्ने सुरक्षाकर्मीहरूलाई लक्षित गरी मिति 2046 साल चैत 5 गते नै प्रदेश प्रहरी कार्यालय तथा सशस्त्र प्रहरी बल वाहिनी नम्बर 2 बर्दिवास कार्यालयमा 20-20 लाख रुपैयाँ उपलब्ध गराउने निर्णय गरेको थियो। सोही मितिमा नै राष्ट्रिय अनुसन्धान प्रदेश कार्यालयलाई 5 लाख रुपैयाँ उपलब्ध गराउने निर्णय गरेको थियो। त्यसैगरी हरेक जिल्लामा रहेका जिल्ला प्रहरी कार्यालयहरूलाई कोरोना संक्रमण नियन्त्रण सम्वर्धन कार्यका लागि 5-5 लाख रुपैयाँ उपलब्ध गराएको छ। यस बाहेक पनि कोरोना संक्रमण नियन्त्रणका लागि यस प्रदेश अन्तर्गत रहेका संघीय प्रहरी एकाइ कार्यालय जनकपुर, प्रदेश नम्बर 2 प्रहरी तालिम केन्द्र, प्रहरी एकाइ कार्यालय जनकपुर, प्रदेश नम्बर 2 प्रहरी तालिम केन्द्र, प्रदेश नम्बर 2 दंगा नियन्त्रण प्रहरीगण, प्रदेश नम्बर 2 ट्राफिक प्रहरी कार्यालय पथलहिया, प्रदेश नम्बर 2 विपद व्यवस्थापन गुल्मी वीरगंज, सशस्त्र प्रहरी बल छिनमस्ता वाहिनी मुख्यालय बर्दिवास लगायतका सुरक्षा निकायहरूलाई 92 लाख रुपैयाँ बजेट उपलब्ध गराइसकेको बेहोरा जानकारी गराउन चाहन्छु। कोरोना भाइरस संक्रमण रोकथाम, नियन्त्रण र उपचारका लागि पर्सनल तहिना कोरोना रोकथाम में नेपाल भारतक सीमा में आवाजाही पूर्ण रूप में बंद कर आवश्यक सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल सेहो ओ जानकारी देलनि अछि। वीआईपी सभक लेल खटल सुरक्षाकर्मी सबमे सँ सेहो कटौती कयल गेल समेत ओ जानकारी देलनि अछि। मीडिया ब्रीफिंग के क्रम में सामाजिक विकास मंत्रालय के सचिव रामप्रसाद घिमिरे कोरोना रोकथाम आ नियंत्रणक लेल भऽ रहल प्रयासक जानकारी देलनि अछि। जाहि अनुसार प्रदेश 2 में अखन धरि 3725 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 1149 गोटे के परिणाम आब बाँकी रहल अछि। एहि प्रदेश में 5463 टा आरडीटी परीक्षण कयल गेल अछि। 3725 स्वाब सङ्कलन गरिएकोमा 2544 को नेगेटिभ परिणाम आएको छ भने 32 जनाको पोजिटिभ परिणाम आएको छ र 1149 जनाको परिणाम आउन बाँकी छ। त्यसै गरी आरडिटी परीक्षणतर्फ यो प्रदेशमा अहिलेसम्म जम्मा 5463 जनाको आरडिटी परीक्षण गरिएको छ। परीक्षण गरिएको मध्ये 5453 जनाको नेगेटिभ परिणाम आएको छ भने 10 जनाको। प्रदेश 2 में अखन धरि 179 स्थान में क्वारेंटाइन के व्यवस्था कयल गेल सेहो प्रदेश सरकार जानकारी देलक अछि। तहिना क्वारेंटाइन सबमे सँ कुल बेड के संख्या 4158 रहल अछि। क्वारेंटाइन में 1456 गोटे आ होम क्वारेंटाइन में 4438 गोटे रहि रहल अछि। एहि प्रदेश में अखन आइसोलेशन में 40 गोटे रहल अछि। कोरोना वायरस कोविड-19 नियंत्रणक लेल चीन नेपाल सरकार के पीसीआर परीक्षण किट सहित के अत्यावश्यक स्वास्थ्य सामग्री उपलब्ध करौलक अछि। चीन 40,000 थान PCR test kit, disposable coverall 10,000 थान, 10,000 थान मेडिकल ग्लोभ, N95 mask 20,000 थान, सर्जिकल मास्क 8,000 थान सहयोग कयने अछि। सोमदिन स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय में चीनिया राजदूत हो यानछी स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल के ई सामग्री सब हस्तांतरण कयलनि अछि। स्वास्थ्य सामग्री बुझैत मंत्री ढकाल कोरोना वायरसक रोकथाम आ इलाजक लेल चीन अभाव भेल सामग्री उपलब्ध करौने आ पड़ोसी के उदाहरण बनल कहैत चीन सरकारक प्रशंसा कयलनि अछि। लडिरहेको यसलाई फैलिन नदिनका निम्ति आवश्यक सावधानी अपनाइराखेको सन्दर्भमा हामीसँग यो रोगसँग लड्नको लागि चाहिने आवश्यक सामग्रीहरूको विगतमा रहेको अभावलाई पूर्ति गर्ने सन्दर्भमा पटक पटक चिनिया सरकार, चिनिया जनता र चिनिया सङ्घ संस्थाहरूको तर्फबाट समन्वयकारी ढङ्गले महामहिमज्यूले नेपाललाई सामग्रीहरू हस्तान्तरण गरिरहनु भएको छ। ती विगतका परम्पराभन्दा अझ माथि उठेर मलाई लाग्छ सम्माननीय राष्ट्रपतिज्यूहरूको स्तरमा भएको कुराकानी र चिनिया सरकारले छिमेकी मित्र राष्ट्रप्रति भएको चीन सहयोग केने स्वास्थ्य सामग्री कोरोना वायरसक संक्रमण भेल बेमार सभक इलाज में संलग्न स्वास्थ्यकर्मी सबके देल जायत। संसदीय समिति कोरोना वायरस रोकथामक लेल पीसीआर विधि से परीक्षण के दायरा बढ़ावा आ लॉकडाउन के सहज बनबैत लऽ जाय सरकार के निर्देशन देलक अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के सोम दिन के बैसार कोरोना वायरसक नियंत्रणक लेल पीसीआर विधि से कयल जायवला परीक्षण के बढ़ावा सरकार के निर्देशन देलक अछि। समिति स्थानीय स्तर में निर्माण कयल गेल क्वारेंटाइन मापदंड अनुसार बनाओल जेबाक आइसोलेशन बेड सब पर्याप्त मात्रा में निर्माण कयल जेबाक, किसान सबके मल तथा बीउ बीजन उपलब्ध कराओल जेबाक आ उत्पादित वस्तु बाजार धरि पहुँचाबऽ सस्ता कयल जेबाक सेहो निर्देशन देने अछि। समिति विदेश में समस्या में पड़ल कामदार आ भारत संघ के सीमावर्ती क्षेत्र में रहल सबके संक्रमण नियंत्रण संबंधी विश्वव्यापी मापदंड अनुसार व्यवस्थित रूप में घर घुरेबाक व्यवस्था मिलाबऽ समेत निर्देशन देने अछि। नियन्त्रण सम्बन्धी विश्वव्यापी मापदण्ड अनुसारको शर्त पालना गर्ने गरेर व्यवस्थित रूपमा घर फर्कने प्रबन्ध मिलाउने भन्ने कुरा मुख्य रूपमा आयो र कुनै पनि लक्षण नभएका स्वस्थ व्यक्तिलाई सेल्फ क्वारेन्टिनमा बस्ने गरेर घरमा पठाउने व्यवस्था गर्ने भन्ने कुरा मुख्य रूपमा आएको छ। त्यस्तै गरेर लकडाउनको मोडालिटी परिवर्तन गर्नुपर्ने भन्ने कुराहरू आएको छ। होइन मान्यज्यू, 15वटा त पहिले आइसकेको कुराहरू, अहिलेको कुरा मात्र मैले गरेको। 15वटा आवश्यक त परिहाल्छु नि। मोडालिटी परिवर्तन गर्ने र जहाँ चाहिँ सङ्क्रमण छैन, सङ्क्रमण नभएको ठाउँमा चाहिँ जनजीवन सहज बनाउने र आउनेलाई चाहिँ नियन्त्रण गर्ने कुराहरू भयो र एउटै परिस्थिति भएको स्थितिमा उस्तै उस्तै खालको चाहिँ एकरूपता चाहिँ मापदण्ड अवलम्बन गर्ने भन्ने कुराहरू भयो। त्यस्तै गरेर कारागारको सम्बन्धमा पनि अब जघन्य विदेश में रहल नेपाली सभक समस्या समाधानक लेल प्रधानमंत्री स्तर से संबंधित देश में बात भ चुकल आ कोनो समस्या भेला पर संबंधित देश समाधान करबाक उप प्रधानमंत्री एवं कोरोना वायरस नियंत्रण तथा रोकथाम उच्च स्तरीय समन्वय समिति के संयोजक ईश्वर पोखरेल बतौलनि अछि। गृह मंत्री रामबहादुर थापा भारतीय सीमा के ओहि कात करीब 2100 नेपाली सब क्वारेंटाइन में रहल जानकारी देलनि अछि। स्वास्थ्य मंत्री भानुभक्त ढकाल सरकार संग उपलब्ध भेल परीक्षण किट सभक आधार में कंटैक्ट ट्रेसिंग के मापदंड बनाकऽ परीक्षण कयल गेल बतौलनि अछि। ओ पछिला किछु दिन एम्हर पीसीआर विधि से कयल जायवला परीक्षण के सेहो बढ़ौने स्पष्ट कयलनि अछि। सरकार ओमनी ग्रुप से कयल गेल स्वास्थ्य सामग्री खरीद में भ्रष्टाचार नहि भेल स्पष्ट केलक अछि। प्रतिनिधि सभा के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के सोम दिन के बैसार में स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के सचिव यादव कोइराला कोरोना परीक्षण के लेल आवश्यक स्वास्थ्य सामग्री खरीद में कोनो भ्रष्टाचार नहि भेल दावी कयलनि अछि। मंत्रालय खरीदक संपूर्ण प्रक्रिया पूरा कयने सेहो ओ बतौलनि अछि। निकालेको थियो, त्योभन्दा अगाडिपट्टि कसैले पनि ल्याउन सकेन। त्यसपछि ओम्नी बाहेक अरूबाट किन दिएन? क्वेसन त हामीले पनि त राख्नु पाउनुपर्ने होला नि। ओम्नीले किन ल्यायो र जनतालाई कसरी बचायो? यदि त्यतिखेर भ्रष्टाचार भएको छ, अनियमित भएको छ भनेदेखि छानबिन गरौँ, बसौँ अगाडिपट्टि। बाहिरपट्टि बोल्दा जति सजिलो हुन्छ, काम गर्न त्यति गाह्रो हुन्छ। महामारीको विरुद्धमा कसैले पनि अपराध गर्न सक्दैन, यो कुरा लेखेर राखौँ हामीले पनि। त्यसले गर्दा उनीमा चाहिँ त्यतिखेर आवश्यक थियो, सामान लिएर आयौँ, पारदर्शी ल्याएका छौँ, सूचना निकालेको, सूचना ल्याइसकेपछि मात्रै त्यसपछिबाट त्यो हामीले टेन्डर गरेँ, टेन्डरबाट सूचना निकालेको थियो। त्योभन्दा अगाडिपट्टि कसैले पनि ल्याउन सकेन, त्यसपछि सूचना निकाल्यो, पारदर्शी रूपले ल्याएको छ। त्यसले गर्दा हेरौँ 50% 100% भन्ने कुरा यहाँ भ्रम पनि आएको छ। हामी फाइल हेरौँ, फाइल हेरेपछि क्लियर के हुन्छ भनेदेखि 14% बढीमा उसले चाहिँ सम्झौता गरेको छ। अब 14लाई 50 पुगिन्छ भने त मलाई थाहा भएन, होइन भने 14%सम्म गरेको छ, त्यहाँभन्दा बाँकी रहेको छैन। यदि त्यतिखेर एउटा पनि हामीसित पिपी थिएन, भाइजर थिएन, ग्लोभ्स थिएन, बाँकी रहेको किट्सका सामानहरू थिएन। अहिले कसरी सांसद देवेन्द्र राज कनेल थर्मल गन में 5 गुना बेसी लऽ कऽ बेचने में सुलभ अग्रवाल के कार्रवाई करऽवला सरकार 50 गुना बेसी लऽ कऽ स्वास्थ्य सामग्री बेचऽवला के किया कार्रवाई नहि केने कहि कऽ प्रश्न केने छलथि। र मैले अब म रेट सुनाम सरकार र त्यो टेन्डर गर्दाखेरि ओम्नीसँग झन्डै 50 गुणाको फरक टेन्डर रेट एउटा छ र सम्झौता एउटा छ र त्यो थर्मल गनमा जम्मा 5 गुणा बढी लिएको हुनाले कारवाही भयो भने 50 गुणा बढी मूल्यमा दिँदाखेरि त्यसलाई कारवाही हुने कि नहुने, जबकि स्वास्थ्य मन्त्रालयले पनि बिचमा के भन्यो भने उसको डिपोजिट जफत गरियो, उसलाई ब्ल्याक लिस्टमा राखियो, उसलाई कारवाहीको प्रक्रिया अघि बढाइयो भन्ने कुराहरू आयो, त्यो कहाँ गयो? ओमनी संघक खरीद समझौता रद्द केलो पर एहि समझौता के विषय में अखन धरि सरकारक दिस सँ औपचारिक जानकारी नहि आयल छल। सांसद गगन थापा संसद में कविता वाचन क कऽ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आलोचना कयलनि अछि। भारत नेपाली भूमि कब्जा कयने विदेश में फसल नागरिक सभक पीड़ा सरकार नहि सुनने सहितक विषय में थापा कविता वाचन क कऽ प्रधानमंत्री के आलोचना कयलनि अछि। सोम दिनक प्रतिनिधि सभा के बैठक में सांसद थापा व्यंग्यात्मक कविता वाचन कयलनि अछि। लाई डोजरले रेटिएको यस्तो सबल सरकार छ, सीमा कसले मिच्ने? कोही छैनन् जोडी खोज्ने, छैनन् कोही हेप्ने। 100 कोस हिँड्दा पनि श्रमिक छैनन् आहत, गरिबलाई सम्मान छ सरकारबाट राहत। विदेशमा कोही पनि अलपत्र छैनन्, दुःख पीडा सुनाउने ती नेपाली नै होइनन्। जनताको व्यथालाई ध्यान दिएर सुन्ने, कृषक साना व्यापारीको साह्रो मर्म बुझ्ने, भ्रष्टाचारलाई नसहने सरकारको छ नीति। हावादारी हल्ला हुन् ओम्नी र यति, सबैतिर वाह वाह यस्तो विकास देख्दा पत्रकार नि दङ्ग छन् यी समाचार लेख्दा। कोमल हृदयका प्रधानमन्त्री आँसु कवि हाम्रा, दिन नबिराई सृजना छ आहा कति राम्रा। राहत खोज्दै आउनेलाई तिनै गीत दिउँला, गीत कविता भट्याउँदै काला पानी जाउँला। थापा कोरोना महामारी के समय में गरीब जनता राहत नहीं पाउने, विदेश में समस्या में पड़ल नागरिक सभक आवाज सरकार नहीं सुनने विषय में सेहो व्यंग्य केने छलथि। आर्थिक वर्ष 77-78 के लेल विनियोजित विधेयक के सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर के परामर्श में सांसद सब बजट परंपरागत ढंग से आयल जिकिर केलक अछि आ हुनका बजट पूर्ण रूप में कोरोना महामारी नियंत्रण के लेल केंद्रित कयल जेबा में ओना होबऽ नहि सकल सांसद सब बतौलक अछि। परामर्श में नेपाली कांग्रेस के सांसद दिलेन्द्र प्रसाद बडू अखुन के बजट तत्कालीन समस्या समाधान करबाक दिस केंद्रित रहल जेबाक बतौलनि अछि। योजना सहित आउन सकिरहेको छैन, त्यसकारणले अहिले गर्नुपर्ने अहिले पनि के हो भने हाम्रा नागरिकहरू अहिले यो वर्षको बजेटले हामी तत्काल के काममा लगाउँछौँ, कत्रो क्वारेन्टाइनको क्षमता हामीलाई चाहियो, कत्रो टेस्टिङका इक्विपमेन्टहरू चाहिन्छन्, अब पिसिआर चाहियो, आरडिटीले चल्दैन भन्ने यो त प्रमाणित भइसक्यो नि। अब त्यो आज हामी छलफल गर्दै थियौँ हाम्रो एउटा समितिमा राज्य व्यवस्थामा, त्यहाँ के भने पिसिआर ल्याउन त 10,000 रुपियाँ त एउटै पिसिआर लाग्छ, खर्च पनि धेरै ठुलो उठ्छ भन्ने कुरा आयो। हो त त्यसो हो भने यसपालाको बजेटको प्राथमिकता, यसपालाको बजेटको सिद्धान्त भनेकै के हो? हाम्रो पूर्ण के अरे यो स्वास्थ्य मन्त्रालयका सम्पूर्ण योजनालाई हामीले व्यवस्थित गर्नुपर्दथ्यो। अब यो वर्षको स्वास्थ्य मन्त्रालयमा हाम्रो बजेट कहाँ र के का लागि कति बजेट भन्ने कुराको कहीँ लेखाजोखा अहिले देखिन लागेको छैन। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के सांसद गोकर्ण विष्ट कोरोना के प्रभाव विश्वव्यापी रूप में बढ़ रहा से बेरोजगारी समस्या समाधान विदेश से फिर्ता होवाला व्यक्ति सभक व्यवस्थापन में बजट केंद्रित कयल जेबाक बतौलनि। ठूलो नकारात्मक प्रभाव पर्नेवाला छ, यसकारण बजेटको दोस्रो ज्यादै महत्त्वपूर्ण प्राथमिकता भइरहेको रोजगारीलाई कसरी कायम राख्ने, खोसिएको रोजगारीलाई कसरी पुनर्व्यवस्थित गर्ने र नयाँ आउने श्रम शक्तिलाई कसरी रोजगारीका आधारहरू सिर्जना गर्ने, यो ढङ्गले सरकारले बजेटमा ध्यान दिनुपर्ने आवश्यकता छ। तहिना नेपाली कांग्रेस के सांसद विनोद चौधरी विश्व के और देश सब विभिन्न आर्थिक पैकेज घोषणा केलो पर नेपाल सरकार ओना कर नहीं सकल बतौने छलथि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के छाया अर्थमंत्री डॉक्टर मिनेन्द्र रिजाल अखुन के अवस्था में सरकार के बजट के आकार नहीं बढ़ाव सुझाव देलनि अछि। सरकार कोरोना प्रभावित क्षेत्र के समेट कऽ बजट आनबाक तैयारी कऽ रहल समय डॉक्टर रिजाल अखन बजटक आकार बढ़ा कऽ अन्याय के अर्थ नहीं हेबाक बतौलनि अछि। कोरोना महामारी होबयवला क्षति आ एकर बादक अर्थतंत्रक विषय में अखन पूर्वानुमान करबाक अवस्था नहि रहल कहैत रिजाल बजेटक आकार नहि बढ़ाव सुझाव देलनि अछि। पूरक अनुमान प्रस्तुत गर्न पाइन्छ। त्यो पूरक अनुमान प्रस्तुत गर्ने बेलामा दुनियाभरि के प्रभाव पर्यो त्यो पनि देखिन्छ, हाम्रो देशभित्र के प्रभाव पर्यो त्यो पनि देखिन्छ, अनि साँच्चै अर्थमा आएको पूरक अनुमान र अहिले 15 गते प्रस्तुत हुने बजेट दुईटा जोड्दा आउने वर्षको बजेट बन्छ भन्ने मलाई लाग्छ। त्यो भन्ने मुख्य कारणहरू अब केही राख्न चाहन्छु म। 28 गतेसम्म राजस्व 604 अर्ब छ, अनुदान 10 अर्ब छ, अनि अन्य आम्दानी भनेर 44 अर्ब। सायद अन्य आम्दानी भनेको ग्रामीण दूरसञ्चार कोषबाट आएको होला अथवा तेलमा केही पैसा घट्दाखेरि, अन्तर्राष्ट्रिय बजार भाउ घट्दाखेरि रोकेर राखेको पैसा भाउ नघटाइकन त्यो पैसा होला सायद। खर्च 745 अर्ब छ। कोरोना के कारण स्वास्थ्य, कृषि, पर्यटन आ उत्पादन के और क्षेत्र में पड़े वाला प्रभावक विषय में अखन अनुमान कर सकबाक अवस्था नहीं रहल हुनक कहब अछि। चालू आर्थिक वर्षक शुरू के 6 महीना में सेहो अर्थतंत्र चिंताजनक अवस्था में रहल कहैत ओ कोरोना महामारी पसरऽ सँ पहिने सेहो राजस्व 456 अरब मात्र संकलन भेल बतौलनि अछि, जाहिमे अनुदान 10 अरब छल। सरकार शुरू के 6 महीना में खर्च जमा 28% मात्रे कर सकल सेहो डाक्टर रिजाल बतौलनि अछि। संघ में मात्र नहि भऽ कऽ प्रदेश आ स्थानीय तह में सेहो अवस्था ओहने रहल ओ बतौलनि अछि। प्रदेशक खर्च 13%, स्थानीय तह के 666 गाउँपालिका आ नगरपालिका में 23% मात्र खर्च भेल ओ बतौलनि अछि। राष्ट्रीय गौरव के आयोजना समय सेहो लक्ष्य अनुसार के खर्च होबऽ नहि सकल ओ बतौने छलथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के सांसद जनार्दन शर्मा किसान, मजदूर आ निम्न आय भेल जनता के लक्षित कऽ कऽ बजेट आन सुझाव देलनि अछि। कोरोना के प्रभाव कतेक हैत पूर्वानुमान नहि भेलासँ किसान, मजदूर आ निम्न आय भेल जनता के लक्षित कऽ कऽ तत्काल काज आगाँ बढ़ावला बजेट आनल जेबाक सांसद शर्मा बतौलनि अछि। कोरोना के समग्र प्रभाव अनुमान नहि कऽ कऽ बजेट आनला पर काल्हि भेने संकट उत्पन्न भऽ सकबाक दिस अर्थमंत्री के ध्यानाकर्षण करबैत शर्मा राजनीतिक पार्टी, निजी क्षेत्र आ सरोकारवाला सब संग परामर्श कऽ बजेट आन आग्रह कयलनि अछि। राख्नु पर्थ्यो। खैर, एउटा कुरा भयो। अहिले ल्याउने बजेट वास्तवमा हामीले तत्काल काम अगाडि बढाउनका लागि मात्रै ल्याउनु पर्दछ। यसको समग्र मूल्याङ्कन बिना, यसका समग्र प्रभावको अभावमा अहिले ल्याउने बजेटले हामीलाई भोलि आफैमा एउटा सङ्कट उत्पन्न गर्न सक्ने भएको हुनाले म त्यतातिर अर्थमन्त्रीको ध्यान आकर्षण गर्न चाहन्छु र वस्तुवादी त्यति बेला मात्रै हुनेछ जब हामी किसान के पेंशन देबाक, मलबिउ किसान धरि पहुँचेबाक विषय के प्राथमिकता देल जेबाक आ प्राविधिक सेवा विस्तार करैत सहूलियत ऋण किसानक हाथ हाथ में पहुँचाओल जेबाक ओ बतौलनि अछि। बड़का उद्योग सब कृषि के नाम में कर्जा लऽ कऽ दोसर ठाम लगानी कऽ रहल अवस्था के रोक सेहो किसान सभक हाथ हाथ में कर्जा देबाक व्यवस्था कयल जेबाक हुनक कथन छल। राष्ट्रीय सभा के सांसद नारायण काजी श्रेष्ठ वर्तमान आवश्यकता आ नया सोचक आधार में बजेटक सिद्धांत आ प्राथमिकता निर्धारण कर सरकार के सुझाव देलनि अछि। राष्ट्रीय सभा के सोमदिन के बैसार में अगिला आर्थिक वर्ष 2077-78 के लेल विनियोजित विधेयक सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर के परामर्श में सहभागी होइत श्रेष्ठ नया आवश्यकता आ नया सोच के आधार में सरकार द्वारा बजेटक सिद्धांत आ प्राथमिकता निर्धारण कयल जेबाक बतौलनि अछि। कोविड-19 रोकथाम तथा नियंत्रण में सरकार उठौने कदम सँ आर्थिक क्षेत्र में पड़ल प्रभाव के मध्यनजर कऽ कऽ बजेटक सिद्धांत आ प्राथमिकता निर्धारण कयल जेबाक ओ बतौलनि अछि। मेरो निर्धारित समय प्री बजेटको लागि नै दिनुभयो भने म खुसी नै हुनेछु। सम्माननीय अध्यक्षज्यू, अहिले हामी माननीय अर्थमन्त्रीज्यूले प्रस्तुत गर्नुभएको प्री बजेट अर्थात् आगामी बजेटको सिद्धान्त र प्राथमिकताहरू बारेमा छलफल गर्दैछौँ। अर्थमन्त्रीज्यूले पेश गर्नुभएको बजेटको सिद्धान्त सामान्यतया ठिकै छ, तर प्राथमिकता निर्धारणमा र मुख्य प्राथमिकताको जोडमा हामी सही ढङ्गले प्रस्तुत हुन सकेनौँ भने त्यसले सिद्धान्तको पनि क्रियान्वयन गर्दैन र त्यसले हामीलाई। सांसद श्रेष्ठ सामाजिक सुरक्षा, सामाजिक न्याय आ मौलिक अधिकारक कार्यान्वयन में सेहो सरकार द्वारा विशेष ध्यान देल जेबाक सुझाव देलनि अछि। तहिना जनस्वास्थ्य आ शिक्षा के मुख्य प्राथमिकताक विषय बनाओल जेबाक ओ बतौलनि। पुर्याउनु पर्यो। यसरी बजेटका सिद्धान्तहरूलाई यस रूपमा अख्तियार गर्न जरुरी छ। र चौथो कुरा म के भन्न चाहन्छु भने अहिले हाम्रो आर्थिक वृद्धि दर धेरै घट्ने भएको कारणले त्यो 2 र 3, 2 3 को बिचमा आउने भएको कारणले के चर्चा हुन थालेछ भने अबको हाम्रो बजेटको साइज सानो हुनुपर्छ भन्ने, त्यो होइन। बजेटलाई अनावश्यक महत्त्वाकांक्षी नबनाऊ, त्योसम्म कुरा ठिक छ। बजेटलाई हामीले सानो साइजको बनाउनु हुँदैन। आज हामीले निश्चय पनि बजेटलाई आजको आर्थिक स्थितिमा गति दिने, चलायमान बनाउने गरी अगाडि बढाउनु पर्छ। र फरक प्रसंग में ओ भारत नेपालक पश्चिमी भूभाग के किछु स्थान सब लंबा समय से अतिक्रमण करैत आयल आ लिपुलेख धरि रास्ता बनेबाक काज कयल गेला पर विरोध करैत तत्काल रोक मांग कयलनि अछि। ओ सीमा विवादक विषय राष्ट्रीय संवेदनशील विषय भेला से पूर्व बजेटक परामर्शक अतिरिक्त परामर्शक व्यवस्था मिलाओल जेबाक धारणा रखने छलथि। राष्ट्रिय सभा सदस्य जितेन्द्र नारायण देव अगिला आर्थिक वर्ष 2077-78 के लेल विनियोजित विधेयक के सिद्धांत आ प्राथमिकता के मन चिंतित झोड़ा के संज्ञा देलनि अछि। सांसद देव कोरोना वायरस सृजना कयने समस्या संबोधन क सकयवला विनियोजित विधेयक के सिद्धांत आ प्राथमिकता सरकार निर्धारण कर नहि सकल आरोप लगौलनि अछि। राष्ट्रिय सभा के सोमदिन के बैसार में विधेयक सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर परामर्श में सहभागी होइत ओ सरकारक दिस अर्थमंत्री युवराज खतिवड़ा प्रस्तुत कयने बजेटक सिद्धांत आ प्राथमिकता विशेष परिस्थिति के संबोधन कर नहि सकल बतौलनि अछि। स्ट्रक्चर गर्ने, पुनर्संरचना गर्ने हो र रिओरिएन्ट गर्ने हो भने अहिलेको विशिष्ट कोरोना भाइरस पछिको अवस्थामा एउटा विशिष्ट ढङ्गले रूपान्तरण गर्ने हो भने, रिस्ट्रक्चर गर्ने हो भने यसका अहिलेको चुनौती के हो त? दुनियाँले, नेपालले अहिले के चुनौती महसुस गरिराखेको छ, फेस गरिराखेको छ, त्यो चुनौतीलाई हामीले चिन्हित गर्न सकेनौँ, पहिचान गर्न सकेनौँ भने हाम्रा बजेट विनियोजनका सिद्धान्त र प्राथमिकताहरू त्यतिकै एउटा बालुवामा पानी खनाएको जस्तो हुन्छ। सरकार द्वारा कुल बजेटक कम्ती में 10% स्वास्थ्य क्षेत्र में विनियोजन कयल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि अछि। तहिना गरीब आ निचका तहक जनता के भुखमरी से बचाव 2 खरब के राहत पैकेज घोषणा कयल जेबाक, कालाबाजारी रोक बाजार हस्तक्षेप करबाक योजना बनाओल जेबाक, स्वदेश में रोजगार बेरोजगार बनल आ विदेश से घुरयवला के रोजगारी सृजना करबाक आ कृषि उत्पादकत्व आ रेमिटेंस बढ़ेबाक प्राथमिकता निर्धारण कर सुझाव देलनि अछि। अर्थमंत्री युवराज खतिवड़ा बदलैत विश्व परिस्थिति, नया आकांक्षा आ आवश्यकता के आधार में सरकार बजेटक प्राथमिकता सब निर्धारण कयने स्पष्ट कयलनि अछि। राष्ट्रिय सभा के सोमदिन के बैसार में अगिला आर्थिक वर्ष 2077-78 के लेल विनियोजित विधेयक के सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर सांसद सब उठौने प्रश्न के संबोधन करैत ओ वर्तमान परिस्थिति में सब कोण से संबोधन करैत प्राथमिकता निर्धारण कयल गेल स्पष्ट कयलनि अछि। संविधान में रहल मौलिक हक आ राज्य के निर्देशक सिद्धांत सेहो यथावत रहल कहैत ओ संविधान से निर्दिष्ट भ पार्टी के सिद्धांत अनुसार बजेटक सिद्धांत आ प्राथमिकता निर्धारण कयल गेल स्पष्ट कयलनि अछि। हामीले फेरेका छैनौँ र अहिले फेर्नुपर्ने आवश्यकता पनि हामीले देखेका छैनौँ। त्यसकारण पनि संविधानबाट निर्दिष्ट भएर र हाम्रो पार्टीको जुन सिद्धान्त छ त्यसलाई अनुसरण गरेर बजेट ल्याइने हुनाले सिद्धान्तमा धेरै छलफल गर्नु अहिले सान्दर्भिक हुँदैन। मेरो यसमा स्पष्ट दृष्टिकोण राख्न चाहन्छु। जहाँसम्म प्राथमिकताको कुरा छ, अहिले प्राथमिकता फेरिएका छन्। मान्य सदस्यज्यूहरूले राख्नुभएको धारणा त्यो स्वीकार्य छ, ग्राह्य छ। खास गरी अहिले स्वास्थ्यमा हामी धेरै लगानी गरौँ, कृषिमा लगानी गरौँ, त्यसको माध्यमबाट हामी रोजगारी सृजना गरौँ। विदेशमा रहेका नेपालीहरू फर्केर आउँदा हामीले कृषि, ग्रामीण अर्थतन्त्र, सेवा व्यवसायमा उहाँहरूलाई ओ सरकारक प्राथमिकता बढ़ल कहैत स्वास्थ्य तथा कृषि में लगानी बढ़ाकऽ रोजगारी वृद्धि करबाक मार्ग में बजेट विनियोजन हेबाक आश्वासन देलनि अछि। सीमा सुरक्षा में खटऽवला सुरक्षाकर्मी के लेल आवश्यक सुविधा आ भौतिक पूर्वाधार विकास के सरकार प्राथमिकता में राखने कहैत ओ स्थानीय पूर्वाधार साझेदारी कार्यक्रम के विषय में और परामर्श करबाक बतौने छलथि। दार्चुला के लिपुलेख में भारत सड़क बनौने विरोध में सोमदिन काठमांडू में विभिन्न समूह विरोध प्रदर्शन केलक अछि। भारत लिपुलेख होइत मानसरोवर जायवाला सड़क निर्माण क बीतल शुक्र दिन उद्घाटन केला बाद एकर विरोध में नेपाल में विभिन्न समूह प्रदर्शन केने अछि। नेपाली कांग्रेस निकट विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघ सरकार कूटनीतिक प्रयास क क भारत के नेपाली भूमि में कोनो गतिविधि कर नहीं देल जेबा कहैत प्रदर्शन केने अछि। सरकार लिपुलेख कालापानी लिम्पियाधुरा क्षेत्र में अपन उपस्थिति जनाबऽ नहीं सकल नेवी संघ आरोप लगौलक अछि। कोरोना वायरस के नियंत्रण तथा रोकथाम के लेल लॉकडाउन कयल गेल अवस्था में सड़क में प्रदर्शन केने कहैत प्रहरी नेवी संघ के नेता सबके पकड़ने अछि। तहिना सोमदिन बेरिया में राष्ट्रीय सीमा रक्षा अभियान के अभियंता सब सेहो भारत नेपालक भूमि में सड़क बनौने कहैत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पुतला जरौने छल। ओकरा सबके सेहो प्रहरी पकड़लक अछि। पूर्व प्रधानमंत्री एवं नेपाल कम्युनिस्ट पार्टी के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल सदैत विवाद केनाइ सँ भारत संग के सीमाना में तार जाली आ देवाल लगाबि कऽ उपयुक्त देवाल लगाब उपयुक्त हेबाक बतौलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के अंतर्राष्ट्रीय संबंध समिति के बैसार में नेता नेपाल सीमा के विषय में सदैत विवाद केनाइ सँ कंट्रोल केनाइ नीक हेबाक आ एकर लेल तार जाली वा देवाल लगायब उपयुक्त हेबाक बतौलनि अछि। नियमनलाई कसरी व्यवस्थित गर्न सकिन्छ, अझै सीमै पनि कसरी व्यवस्थित गर्न सकिन्छ भन्ने कुरामा जानै पर्ने भयो। यदि विवादै सधैँभरि गर्नु छ भने त्योभन्दा राम्रो त त्यसलाई कसरी अझै कन्ट्रोल गर्ने उपाय के हुन सक्दछ, कन्ट्रोल गर्ने उपायमा जानु पर्यो। त्यसको निम्ति काँडे तार लगाएर हुन्छ कि पर्खाल खडा गरेर हुन्छ कि, सधैँभरि विवाद गर्नुभन्दा त क्लियर गरिदिनु राम्रो हो। कहिले चाहिँ आतङ्ककारीहरू भित्र नेपालमा छिरे भन्ने कुरा गरेको छ, कहिले के भएको छ भनेको छ, कहिले के भएको छ। यो सधैँ सधैँभरिको समस्यालाई हल गर्न त केही उपाय त निकाल्न सकिन्छ नि, त्यसमा पनि चान्स जान सकिन्छ। हाम्रो आफ्नो सम्पूर्ण भूभागसहितको आधिकारिक नक्सा प्रकाशित गर्ने कुरामा ढिलाइ गर्न भएन र आफ्नो भूमि र नागरिक रक्षाको लागि सीमा क्षेत्रमा, त्यो पनि कुन कुन ठाउँमा भन्दाखेरि सबै ठाउँमा त सम्भव छैन भने पनि कुन कुन ठाउँमा, एक त सबै ठाउँमा गर्नु पर्यो, सीमा सीमा सुरक्षा समेत रहेछ। बैसार में परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गेवाली सुगौली संधि तय केने सीमा भीतर के अखंड नेपाल जाय रहल मुदा विभिन्न कारण से इतिहासे में भेल कमी कमजोरी के कारण अखन सेहो समस्या रहैत आयल बतौलनि अछि। नेपालको पनि साँच्चै कहीँ केही भएछ कि सबैले नै यो समस्या एउटा बल्झिरहेको कचल्टिरहेको एउटा घाउको रूपमा चाहिँ देखा परेको छ। हामी असल छिमेकीपनका आधारमा कूटनीतिक माध्यमबाट यसको समाधान गर्न चाहन्छौँ। रेकर्ड छ। सांसद उमा रेग्मी लिम्पुआ धुरा कालापानी लिपुलेख लगायत के क्षेत्र नेपालक नहि भऽ कऽ भारतक रहल जेहन सरकारक मंत्री संचार माध्यम में अभिव्यक्ति देने कहैत एकर जवाब मांग केने छलथि। किसान उत्पादन केने कृषि वस्तु लॉकडाउन के कारण कालीमाटी तरकारी बाजार में बिक्री कर नहीं सकल किसान सहकारी संगठन सब जनौलक अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा तथा अंतर्गत के अर्थ समिति के सोमदिन के बैठक में साना किसान विकास लघुवित्त वित्तीय संस्था के अध्यक्ष खेम बहादुर पाठक किसान उत्पादन केने वस्तु कालीमाटी तरकारी बाजार में बिक्री कर नहीं सकल उपराग केलनि अछि। ओ कालीमाटी तरकारी बाजार में 8 बजे भीतर बिक्री कर नहीं सकला पर किसान तरकारी घर फिर्ता ल जेबाक अवस्था रहल सेहो बतौलनि अछि। यो काठमाडौँमा अहिले हामीले धेरै गाडी यहीँ ल्याएर पनि हामीले बिक्री वितरण गरिरहेका छौँ, तर कति चाहिँ यहीँ बिक्री गर्न सकेर 8 बजे भित्र बिक्री गर्न सकेन भने त्यो गाडीमा आधा गाडीमा फर्काएर घर लानुपर्ने अवस्था छ। यहाँ कहीँ ल्याएर झार्ने सहकारीको किसानले ल्याएर बिसाउने कहीँ डोको बिसाउने ठाउँ छैन। यसपालि यति दुःख गर्यो मन्त्रीज्यूलाई स्वयं लिएर गएर चाहिँ कालीमाटी उभ्याउँदाखेरि पनि उहाँको पनि केही लाग्यो। त्यो बजार त 400-500 मान्छेले कब्जा गरेर बस्यो। तरकारी तथा फलफूल संघ के अध्यक्ष विनोद पराजुली कालीमाटी तरकारी बाजार में किसान सब द्वारा संचालित सहकारी के पहुंच नहीं भेल बतौलनि अछि। कालीमाटी सरकारको पछि लागेर हामीले बजारको लागि भौतारी रहँदाखेरि त्यो सम्भावना नदेखेर अहिले पछिल्लो चरणमा हामी आफ्नै पहलमा हामी बजार स्थापना गर्नुपर्छ भन्ने उद्देश्यका साथ हामी क्रियाशील भइरहँदाको अवस्थामा अहिले मुस्किलले मुस्किलले हामीले काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 6 को चाबेलको गोपीकृष्ण हल पछाडि करिब 1.5 रोपनी जग्गा लिजमा लिएर भूमि व्यवस्था सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्रालयको सहयोगमा अहिले हामीले तरकारी फलफुलको बजार स्थापना गरिरहेका छौँ र सम्भवतः यो कोरोनाको महामारी यतिखेर हामीले राष्ट्रिय सहकारी महासंघ के अध्यक्ष मीनराज कडेल लॉकडाउन से सब कृषि क्षेत्र में बहुत आर्थिक क्षति भेल बतौलनि अछि। दुग्ध सहकारी अभियान मार्फत उत्पादन होवला दूध बिक्री नहि भेला से दैनिक 1 करोड़ 50 लाख रुपया के नुकसानी भ रहल ओ बतौलनि अछि। त्यसै गरेर अरू तर यसको ठुलो रुपियाँमा बिक्री हुँदो रहेछ। डिडिसीले लिँदाखेरिमा किसानले पाउने दिनको 1.5 करोड भन्दा बढी यसको नोक्सानी भइरहेछ। तरकारी फलफुल चाहिँ बजार नपाएर धेरै खेर गएको छ। हाम्रो कृषि केन्द्रीय सहकारी सङ्घको अध्यक्ष राष्ट्रिय सहकारी बैंक के अध्यक्ष केवी उप्रेती कोरोना वायरस रोकथामक लेल लॉकडाउन कयला बाद वित्तीय क्षेत्र में सहकारी भूमिका बढ़ला से एहि क्षेत्र के सेहो सहयोग के आवश्यकता रहल बतौलनि अछि। गर्न सक्छ त्यो वित्तीय क्षेत्रमा राष्ट्र ब्याङ्कले अनुगमन गर्ने एउटा म सहकारी क्षेत्र एउटा मात्रै हो राष्ट्रिय सहकारी ब्याङ्क। हामी त वित्तीयमा हामी सहयोग गर्न तयार छौँ। हामीले केही फन्ड राख्नुपर्छ भने हामी तयार छौँ। अहिले लाभांश पनि 15% हामीले बाँडेको छ। सबै कोषहरू हाम्रो पर्याप्त छ, अब सेल पुँजी पनि छ, त्यस कारणले हामी त्यो तयार। बैसार में कोरोना वायरस के महामारी के कारण लॉकडाउन भेला बाद अर्थतंत्र में पड़ल असर आ सहकारी क्षेत्रक भूमिका के विषय में परामर्श भेल छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 2,84,382 पहुंचल अछि। संक्रमित सबके संख्या विश्व में 42,07,918 पहुंचल अछि। संक्रमित में से 15,03,566 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में सोमदिन धरि 80,787 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 13,67,963 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी बेलायत में 31,855 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 30,560 गोटे के जान गेल अछि। तहिना स्पेन में 26,744, फ्रांस में 26,380, बेल्जियम में 8,707 आ ईरान में 6,685 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,633 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना क सऊदी में 246, यूएई में 198, मलेशिया में 109, कुवैत में 65 आ कतार में 14 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक के संख्या 2,215 पहुंचल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। सोमदिन धरि और 11 गोटे में कोरोना के संक्रमण, सप्तरी में सेहो 1 गोटे में कोरोना। नेपाल में संक्रमित के संख्या 121 पहुंचल। पीसीआर विधि से परीक्षण के दायरा बढ़ावा सरकार के संसदीय समिति के निर्देशन। सांसद गगन थापा से संसद में कविता वाचन, प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आलोचना। भारत नेपालक भूमि कब्जा क सड़क बनौने कहैत विद्यार्थी संगठन सबसे विरोध। आ कोरोना वायरस मृतकक संख्या 2,84,000 पहुंचल। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।